आब ठंडा नहि लागै छै। चल चल चल, भऽ गेलै। ए नहि जुड़े, बड़ ठंडा छै। बहबी। तिल बहबी मतलब की होइ छै? कही हँ। कथी कथी? अब बिना कोइ बात बनबी सएह ने। मुरही के लाई। जो पूरा मुरही ले। हाँ, ई पूरा मुरही के लाई आ चुरलाई, एकरा चिल्लौर कहै छलियै हमसब बच्चा से हैया। एहि लए पहिले तऽ बच्चा सब जाय डुब्बी मारे तै भेटै लाई। हाँ, चुरलाई दही खेलहुँ कि नहि खेलहुँ से कहू। मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और काल्हि छै तिला संक्रांति, मकर संक्रांति, तऽ ओकर सामान अखन तक नहि आनलियै। साँझ भऽ गेलै। मम्मी कहलखिन हेँ जे जाउ लऽ कऽ आउ, तऽ जा रहल छी। जे सब होइ छै, मतलब गुड़ तूड़ होइ छै ने, जे सब गुड़ तिल ई सब जे सब होइ छै, जे मका मार्केटसँ लैके छै, जे चीज घर पर भऽ जाइ छै, चूड़ा ई सब तऽ घरे पर लोक भुजा कऽ राखि लै छै, तऽ ओ सब तऽ लऽ लै छी आओर ओकर बाद फेर वापस घर चलै छी, कियाकि मम्मी बैसल छथिन। आओर ई सब चीज चूल्हे पर बनै छै, चूल्हा पर बेसी बढ़िआँ बनै छै। तऽ मतलब अपन सबके जे मम्मी सबके जे जेनरेशन छै ने, एकर बाद चूल्हा बिसरि जइयौ, कियाकि आब तऽ गैस पर लोक खाना बनबैमे आलस करै छै, जोमैटो स्विगी करै छै, तऽ ओ बिसरि जइयौ। लेकिन हँ, अखन छथिन मम्मी, तऽ चलै छी आब पहिले दोकान, दोकानसँ सामान लऽ कऽ फेर वापस घर। गुड़ तिल सबटा आबि गेलै। चलो चलो चलो, घर चलू। दाना आइटम उघै लए डिक्की भऽ गेलै। घर आबि गेलहुँ हेँ, कनि लेट भऽ गेलैए। देखबै मम्मी कते तमसेथिन, बड्ड तमसेथिन। चलू। देखियौ, मम्मी हमर परेशान भऽ कऽ छोड़ि कऽ फेरसँ बैसलखिन। ने मम्मी, छोड़ि देने रहियै ने, लेट कऽ देलहुँ बेसी। देखियौ, चूड़ा भूजि कऽ राख। चूल्हा बिसरि जाउ आब, आब चूल्हा बहुत कम भेटत अहाँके। घरो गाँवो सबमे बहुत कम भेटै छै। इएह एहिमे की अइ? एहिमे एहियोमे चूड़े अइ भुजल। चूना नहि पड़तै? हँ, ठीक छै। आगि पर जारू, पहिले आगि पर ध्यान दियौ। बुझा देलियै ने, लेट कऽ देलहुँ हम बेसी गप मारि कऽ। बुझबे नहि केलियै जे आइ छै 13 तारीख। हँ। अपने कहली तू 4 बजेमे आबि जेबै। हम 4 बजेमे कहलकै तऽ आबि जेतै, आब एतै। देखै छियै सबटा कथी जरबै छै? पर्दाके पेलमेट सबटा बदला गेलै तऽ पुरना पेलमेटके जराए देलकै सबटाके फोड़ि फाड़ि कऽ। लकड़ीके की करबै? पेलमेटे जरा रहल छथि। लकड़ीए पर काम। चूल्हा पर बेसी बढ़िआँ होइ छै ने माँ? ठंडाके मौसमो छै। बैसै दुआरे। ठंडाके मौसम छै, बढ़िआँ सेहो हेतै बेसी। काल्हि छै तिला संक्रांति आ एकर प्रोसेस छै, प्रक्रिया बनैके बनि रहल छै। बस इएह लोहिया, लोहाके लोहिया रहै छै ने ई वला। देखियौ। लोहेवला बनबै। देखियौ, हैया गोरहा सेहो अहाँके लकड़ी पर। देखाबै छी गोरहा। हैया से ई सब कतऽ बुझबै अखन? स्विगी जोमैटो बुझियौ, गोरहा तोरहा बुझियौ तऽ बेहोश भऽ जायब। किया लिट्टी आब गोराके कीन कऽ? आब तऽ लोक, हँ, अमेजोन पर गोरहा बिकाइ छै चिपरी। कीनै छै, की करतै? जरूरत होइ छै ने। कोन फायदा है घरमे एते रास गैस लगा कऽ छी? घरमे 3 आदमी आ गैस है 4टा, आ तकर बादो चूल्हा अहाँ बना रहल छी। चूल्हा पर के बात दोसर होइ छै ने। चूल्हा अपना आपमे बढ़िआँ छै ने। आ उसरग पुसरग करै छै से गैस सब पर प्याज त्याज बनै छै। बिन ताहि दुआरे। प्याज वाला तऽ के बनबऽ जेतै? ओहि बिना बिना प्याजोके तऽ अहाँके चूल्हा अछि अलग। ओतऽ बैस ठाढ़ भऽ कऽ। हँ, कियाकि एकटा एकटा चूल्हा अइ नॉर्मल, एकटा चूल्हा अइ माछ मांस वाला, एकटा चूल्हा अइ पूजा वाला, एकटा एम्हर। नहि यौ, नहि बुझाइए ठीक। ई कतबिए बना कऽ छोड़ि दै छै, काल्हि धो कऽ बना दे। पैकेट वाला लैतहुँ से नहि। कोनो बात नहि, देखियौ ने जे अइ सहीमे काज चला। ओतबिए बना लै छियै, छोड़ि दै। हँ हँ, तत्काल तकर बाद खोआ वाला बनायब। खराब भऽ जेतै। खोआ वाला, खोआ वाला, ई गुड़ वाला नहि। जल्ला छै लागल, देखियौ केहन दऽ देलक। ई बुझा लेने हैब अहाँ, अपने बगलमे दोकान हैत। हँ हँ। तऽ ओ सरलाहा चीज देब करत। नीक दोकान काज सब सब लोक चलैत से नहि क्या नाम नहि गलत। तेँ हम कहै एतऽ दै छै ई महन्था दोकानमे नीक। माँके दुकानो सब बुझल छै। देखियौ सब अहाँके तिल भुजेतै। तिलो भुजि कऽ राखियौ तहन ने। पूरा ब्लॉग देखबै तहन अहाँके चुरलाई बनै। तहन देखबै चुरलाई तऽ बनबै कालमे ने माँ बैठल जाइ छै तऽ टूटि जाइ छै ने। बैसले रहू। उठियो नहि बीचमे, टूटि जाइ छै। गुड़ ठीक है कि नहि? गुड़ो गड़बड़ है? बनेबै तखन ने। ओ लस्सा छै कि नहि से देखै छियै। मोबाइलके फ्लैशो लाइट जरेने छथिन कि लाइट सब लागल छै, तकर बावजूद ओ चेक करै छै एहिमे दऽ कऽ। चुरलाइ आ लाइ, मतलब चिल्लौर सेहो कहै छै जकरा, चुरलाइ चिल्लौर जे कहियौ, ओकर प्रक्रिया छै इएह। मुरही चूड़ा भूजल आओर तोरा भूजल तिल भूजल गुड़ आ चूल्हा माताश्री एते चीज अहाँके अहियोमे चूड़ा अहाँके भूजल छै ने। हँ, ई सब अहाँके अखन आब की होइ छै, तिला संक्रान्तिके बाद कनि दिन तक नाश्तामे अहाँके इएह चूड़लाइ खिचाइ छै आ दही। कथीके हम तऽ जायब, भऽ गेलै की तऽ उतारबै तऽ ओहिमे जायसँ कोन मतलब छै? तऽ नहि बनतै। देखलियै, टोना सब जे छै, टोना द्वारा भगायल जा रहल है। नहि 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 बैसब, बीचमे नहि आबऽ देल जाइ छै, कियाकि गोल नहि हेतै, तैँ बीचमे नहि एलियै। देखियौ, ई मुरहीके लाइ अइ। हँ, ई पूरा मुरहीके लाइ, असगरे खेनार लाइ। देखियौ कते क्वांटिटीमे छै। आ चूड़ावला कतऽ रखलियै? ऊपरमे राखि देलियै ओकर, लेकिन देखेबै, रुकि जाउ। आ चूड़लाइ, एकरा चिल्लौर कहै छलियै हमसभ बच्चामे, से हैया अइ। चूड़ाके लाइ आ मुरहीके लाइ डिफरेंस देखाइए। देखियौ, ई भऽ गेल चूड़लाइ, ई मुरहीके लाइ। पहिले लाइ मुरही आबै छलै बेचै लए। देखियौ, इम्हर अहाँके आओर राखल छै। कहलहुँ ने, कनि दिन तक नाश्तामे इएह चलतै। हुनका राखि दियौ। ई अहाँके तिलबा, ई कम मात्रामे बनलै, कियाकि तिल नहि ओते बढ़िआँ रहै, ताहि दुआरे तिलबा इएह भऽ गेल। चुड़लाइ या लाइ देखेबे केलहुँ। आब खायवला वीडियो सब देखबै आगाँ, भोग जे करबै से। चुड़लाइ जे छै से पैक भऽ गेलै, रखा गेलै पैक भऽ कऽ। आब ई लाइके पैक होइके टाइम छै। लाइ तऽ अहिनो लोक खा लै छै घुमैत फिरैत। देखियौ, बॉल जेना ढब ढब उठै छै। गुड़ केहन रहै माँ? गुड़ ठीक रहै? हँ, लाइके साइज छै एकदम हेवी। देखियौ, हैया हैया इम्हर छै बड़का, हैया दूटा। हँ, ई सब बड़का बड़का है। हैया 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 फुटबॉल सनक लाइ बनेलहुँ हेँ। हैया देखियौ, लाइके साइज देखियौ। हमर हाथ ओना बड़का टाके छै। लाइके साइज देखियौ केहन छै। एकटा भरि देलियै, एखन आब भराइत रहतै। आगाँ अहाँ सबके सीधा तिलवाके ब्लॉग भेटत, खाइवला सीधा भोरमे तिल बला भेटत। तऽ आइ तिला संक्रान्ति छै, तऽ सबसँ पहिले सब गोटाके तिला संक्रान्तिके बधाई आ शुभकामना। चलू आब उठल जाय, कियाकि बिना स्नानके आइ कोनो भोजन नहि भेटत। तऽ स्नान सोचि रहल छी जे पोखरिमे करबै जाकऽ। बहुत दिन भऽ गेलै पोखरिमे स्नान केला। पहिलुका लोकसभ तिले संक्रान्तिमे पोखरिमे स्नान करै छलखिन। तऽ देखै छियै मौसम की केना छै बाहर, ओकर बाद विचार कयल जेतै। देखऽ दिअ जे बाहर मौसम केहन छै। लेटसँ उठलियै यऽ, धोनि लागल छलै, लेकिन आब साफ भऽ गेलैए। देख सकै छी, साफ भऽ गेलैए। तैयो छै कनि मनि ठण्डा तऽ रहबे करतै। हम अखन उठबे केलहुँ हेँ। मम्मी, स्नान भऽ गेलै? पूजा पाठमे लागि गेलथि। चानन घसै छथि, घसि लिअ। मम्मी दऽ रहल छथिन। तिल लऽ कऽ नहाइ छै मम्मी माथ पर? 3 बेर डुबी मारि कऽ। देखियौ, ई परम्परा अहाँ सबके देखा रहल छी हम पुरनका। अहाँ ताके पूजा पाठ कऽ लेबै ने? ठीक छै, स्नान करै लए चलल जाय, नहाय लए पोखरिमे। सॉल तर लोढ़लहुँ हेँ, तौलिया सेहो लऽ लिअ, ठण्डा छै ने। पहिले तऽ सब पोखरिमे नहाइ छलखिन हेँ, मतलब तिला संक्रान्तिके दिनमे। आओर पहिले एते अथियो नहि रहै, साधनो नहि रहै। इनार रहै, मतलब कुआँ जकरा कहै छियै, आ पोखरि रहै। तऽ एहिमे ओनाहो अनदिना नहायल जाइ छलै, लेकिन आइके दिन अरवैध कऽ पोखरिमे नहेनाइ आ 3 डुब्बी लेल जाइ छलैए। 3 बेर डुब्बी मारू पानिमे। चलू, हम पूरा देखायब अहाँ सबके जे 3 बेर डुब्बी केकरा कहल जाइ छै। आइ हमर सेहो आयल जोश पर जे तू जेबे नहाय लए तऽ हमहूँ जायब। चल, एकरो लऽ चल नहाय लए। चल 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 चल, तू नहाइए। हे, मरि जेतै रे ठण्डामे। नहेते नहि, लेकिन लऽ कऽ चल। हाँ, ई दर्शक दिख रहा, कैमरा पकड़ा, मेरा कैमरा पकड़ते। चल, पहुँच गेलहुँ हेँ अहाँके कुमारी पोखरि। हमर सबके देखियौ केहन लागै छै धुनि पर भाय। देखी ने धुंध पर, देखी ने पोखरि। हाँ, पोखरिमे अहाँ देखियौ, ये दुर्गा मंदिर और ई पोखरि साफ रहै छै, ताहि दुआरे धोनि देखियौ पोखरिमे देखाइ नहि छै, आर पार धोनि लागल हेवी। रुकू, कोना पर से देखबै छी। धुंध होइए, धोनि देखबै छी, धोनि। रुकू, एतऽसँ धोनि देखाय देखियौ। नहि, ओ घाट दिस चलबै ने। देखियौ, हैया धोनि। पोखरिमे किछु नहि देखा रहल, पानि एकदम हेतौ ठहरल ठहरल एकदम। सब की कहै छलै, जट्ठर छै? नहि नहि, ठहरल पानि, जट्ठर नहि रहै, ठहरल पानि। गरम छै पानि। पानि चेक कऽ रहल छी भाइ। हँ, गरम छै रे तोरी के। गरम तोरा बुझाइ छौ? ठहरल छै एकदम। कतऽ नहेबही? एतै नहाइ छी। सामने वाला घाट ई छै, लेकिन एहि पर नहि नहेबै, कियाकि एहि पर बड्ड आदमी नहाइ छै तऽ कनि गन्दा रहै छै। घाट तऽ पूरा चारू कात छै, एहि कात इम्हरे नहि। भाइ, इम्हरे नहायके छौ? आँय, खोललक जैकेट, हिम्मत केलक हमरे देखसी पर एलै। चल, कपड़ा खोले में सेहो हालत खराब भऽ रहल छै भाय हमर। सेहो खोल भाय। भाय, ठंडा लागैया? ठंडा एखन तऽ पता नहि। कपड़ा हमसब धीरे धीरे खोलि रहल छी। आब ठंडा के प्रसार कऽ रहल छी। हिम्मत करू, ढुकू। चल भाइ, चल ने। बढ़ ने। उतरी ना, हम एते उतर लिया, उतरी। आह। जय हो। आ तिल कहाँ लेलियै? टकलू पर धऽ नहायल है, मम्मी देलकै ये। नहि नहि। हाँ, तीन डुबी मारै छै ने यौ टकलू पर राखि कऽ। आगि आगि लग ना। आगि लग करै छै, कहै छै तोरा बार बार। पोखरि में। हैं, तैयो तीन डुबी मारबै। चल हो भाइ, चल। जाय डूबी टाटा छूट लाई। जावा दे, तखने टा डुबी मारबो। आह। ए, केना नहेबी रे? बाप रे बाप! असली तिला संक्रांति वाला फील छौ भाइ, जमल छौ पानि। ए भाई, पानि नहि छिकलै। अरे बाप रे बाप! अरे अरे! रुक रुक, देह भिजावे नहीं पहले एता है, नहीं तो अचानक ठंडा लगतू। थरथराइ छै भाइ। अरे डुबियो, हम डुबी मारि देबो 3 बेर फटाक से। मारियो, आने मार, आने। अरे भाई, केना मारबे रे? तिला संक्रांति में ए मजा भाई, आबि केना रहल। मारू? ए, एतऽ से कहीं हैप्पी तिला संक्रांति सबके। तिला संक्रांति। तीन, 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 दू, चलो, हट रे, हट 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 हट। ये मजा आ गया, अब ठंडा नहीं लगे छौ। चल चल चल, भऽ गेलै। ठंडा। आब नहि ठंडा लागै छै। ठंडी। हम तऽ करी। बाप रे, ओ नहि जुड़े, बहुत ठंडा छै। बस कर, बस कर, बस कर। आबि जो, आबि जो। आबि जा। भऽ गेलै ठंडा खतम। लाइ तकियो ना, लाइ। लाइ, एकबार लाइ कऽ लग। नीचा में लाइ कहै छलै, जाय डूबी टाटा लाइ। हाँ। भाइ, ठंडा कहाँ लागै छै आब? देखियौ, आलस नहि करबै तऽ ठंडा नहि लागत। बहुत हुआ जी पूरा। कहै छै कि 5 मिनट ठाढ़ रह, देह बहुत भऽ जेतौ। एकटा सीटी हेबाके चाहिए। एक बार जोर से हल्ला करी सब गाँव के। चल ने, आवाज में जान छै। चल भाई। के मजा एलै? मजा की, ठंडा तेहन छै जे दिमाग हिला देलक। धोइन देखियौ। हाँ हाँ, स्नान भऽ गेलै, आब खाय लए भेटतै की भाय? नहि तऽ खाय लए नहि भेटतै। चूल्हा या दही आ तिलबामे की कहता? तिल बह, मतलब बात मानब। हाँ। कोनो बात। स्मार्ट लागै छै भाय। सीधा नहेलहुँ हमसब पोखरि। साहिल कपूर जेना लागै छै। वीडियो देखू आब। हाँ, एखन Enjoy एखन करू आब। एखन आब घुमैयो लए जेबै कतौ ने कतौ, फिक्स छै। ई लम्बा चलतै तिला संक्रांति, भऽ सकैए दू पार्ट, तीनो पार्ट भऽ जाय। देखियौ भाय, आगिमे तिल दियौ, सॉरी, तिलमे, हाँ, आगिमे तिल दियौ। सही कहने रहियै रे, आगिमे तिल दै लए। भोत भऽ हमरो गेलो। देख। ठंडा मे नहाय से तोहर दिमाग। हमरा तऽ हाथो पर एकटा परमानेंटे तिल छौ होइए बीचमे, एकर मतलब खूब पाइ रहतौ। मायके गोर लागि गेल। मायके तऽ लगबे करबै, अहूँके लागि लेब, चिन्ता नहि करू। नहि मतलब। हम तऽ माय छी ने। पटाइ छौ रे? हाँ। नहि छौ लगे। तामस में छु, तैं पर महकबो केलौ रे भाई। पूरा धऽ दी ने, घर थोड़े लऽ कऽ जेबै, धऽ दी सबटा। हाँ। हाँ, बस। ई सब विध अहाँ सब कतऽ बुझबै? दिल्ली बम्बई में रहब तऽ। किछु नहि बुझबै आ तब्बो करियै एकरा। तहन सक्सेस केलक। फूक दे ने भाय, जरतौ। फुकबै किया? तऽ जरि जेतै। काकी तऽ बीए नहि होइके देलखिन। साइड भाई। सोचलक जर होइ नीक साइड भऽ जाइ छै। छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। आ बस आब ध्यान छै सीधा खाय पर, कखन ठूसब। आ आइगो लोहियामे छै से देखी ने पहिले। पितरके जे होइ छै अहाँके से उसरगाइ छै सब चीज होइए, तिल चाउर, तब सबसँ पहिले हुनके उसरगल जाइ छनि। तिल बहबी मतलब की होइ छै? कही हँ। कथी कथी? अब बिना बात बनबी सएह ने, जे कहबी से करऽ पड़तै। तऽ कहने पहिले। देखियौ, मरत मरत तऽ सबटा करत से। जीवतेमे कऽ देबो। 3 बेर भऽ गेलै। गोड़ लगा ले। एहन बेटा तोरा। सब नीके छै। सब नीक छै तऽ करबो तऽ हमही। हँ, सब नीक छै, अनकर बेटा अनका करतै। चूड़ लाइ नहि लेब, एकरो फोड़हे पड़त। फोड़ देवला दिअ। हँ, बस, आओर दियौ। आओर दियौ? नहि नहि, रहऽ दियौ। आब दही देबै। दही अहाँके बड्ड बढ़िआँ हइ, कोनो नीक नहि जमल हइ, ठीक ठाक, लेकिन ताजा दही जे रहै छै ने तऽ ओ कनि होइ छै। ठण्डामे ओनाहो दहीके जमैमे कनि दिक्कत होइ छै। तऽ आइ अजुका नाश्ता तऽ इएह रहतै, चूड़ा या दही। चलू। आहा, एहि लए पहिले तऽ बच्चा सब जाय डुब्बी मारै तै टा भेटै लाइ। आब तऽ डुब्बी मारू तैयो नहि लाइ भेटत। आब अहाँके ई जे छै, ई सालमे एके बेर होइ छै। ई लाइ दही खेलहुँ कि नहि खेलहुँ से कहू।